दाइ दाइ खाना पीना बनैला के बाद नहि नहाय छी सोनाय छी तऽ देह हाथ हुआइत रहैया गर्मी से। ओहिके चलते कहलियै नहा सोना लै छी, तब खाना पीना खेबै, तब कोनो काम काज करे जेबै बन झाड़ी। हाँ, ओय my गे, ये की भेल ये पम्मी दाइ, केना कानै छी? आँ? ये की भेल? हमर जा हमरा मारला। गे दाइ, गे दाइ, जकरा नया शादी बियाह भेल रहतै तेकर घर ला मारतै? आ ये की कहले जे अहाँके घर ला अहाँके मारलक ये? हम ना बड़का तकने में ना पानि लके गेलिए ना अपना घर वाला के देवे ला, तो हमर घर वाला ना बोला पानी हमरा दे बोलो जल देलकै। हे भगवान, अहाँ घर ला के टोकनी में पानि लेके जेबै तऽ अहाँके देह पर ना उजरत? आँय? लोक लोटा गिलास में पानि देबै जे अहाँ घर वाला के कि टोकनी में लेके जेबै? सब अहाँ बुड़बक ही छी। अहाँके घर में तऽ हर चीज उनटा पुनटा होइया। अहाँके नया नया शादी बियाह भेल है तऽ अहाँ पेरले ओढ़ले छम छम करतियै, से अहाँ पैतारी लेखन रहै छै आ महतारी अहाँके पेरले ओढ़ले सोझे छम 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 रहै छै। ओकरे बियाह भेला, अहें ओकर माय छियै, तेना अहाँ करै छियै? आँय, बैसाल छी, केहन बुड़बक छी। आँय, जेना माल जाल के जे चोकर छीटै छै आ बकूट के खाइ छै सानी पानी, तेना यहाँ खूम पर लोटर बनियो पहिर ओढ़ि के तैयार होइयो, तब ने अहाँके घरवला सोचे खींचल अहाँके ओरियात, तब ने अहाँ से प्यार मोहब्बत करत। आ यहाँ तऽ हमेशा पकलो ले लेखन रहै छियै। आँय, आ यहाँके माय देखे सुनैमे श्री देवी लगैया, आ यहाँ केहन लगै छै पता यहाँके? जे गाँव घरमे जे आबै तर तरकारी बेचे तेहन लगै छै अहाँ सब्जी बेचे वाली। बाबूजी, ये देखियो ना, हम लिपस्टिक लगैले छियै, हमरा बुझी आबैया। दुर्बुर बखी कहै छै ने, तरकारी में भूजन दै है तऽ कते खूब नीक से भूजल तऽ तरकारी गम गम लागल, आ कते मोनते पानी धऽ देलक तऽ हरिया लागल। से अहाँके यऽ, अहाँ लिपस्टिक लगैले छियै मगर ओना नहि जेना लगाबे के चाही। आराम से एकरा एना कऽ कऽ एना कऽ कऽ जे लगेबै तऽ अहाँ तऽ हेमा मालिनी लगबै, अपना माय से सुन्दर लगबै। हाँ। भौजी, भौजी, ये हम ना मम्मी वाला नाइटी पहनले छियै। पहिरबै ताल नहि तऽ तब ने मम्मी लगै छी अहाँ। आँय? आ मम्मी अहाँ वाला साड़ी पहिर लेबै तऽ अहाँ मम्मी वाला नाइटी पहिरले छियै। अहाँ बुड़बक छी। हम कथी कहै छी, अहाँ खूब नीकसँ नहाउ सोनाउ, आ हम अपन वाला सब सर सिंघार कऽ दै छी, साड़ी पहिरा दै छी, देखबै अहाँके घरमे अहाँ पर सीधे टूटि कऽ आयत। तारा तारे पाहुन बैस के खाता रे, ना जाने काहे मोरा मन हर सतारे। बुझा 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 पाहुन, धीरे धीरे खाओ ना, तरुआ तराइते छै ना, धीरे धीरे खाओ ना यहाँ। दादा तेल वाला चीज नहीं देथुन मम्मी। फिर हमरा मम्मी किया कहै सॉरी छी? मम्मी के मम्मी। मम्मी के मम्मी एना के कहे तऽ ई लगै कते टा के ब्रासलेट बना लेलखिन, हाथ में ढीला भऽ गेलै। नमहर होइ छै। हम्म। अब बुझ, लेकिन जे बात है, नमहर होइ लेकिन नीक तऽ लागै छै ना हाथ खलिया से। कते चांदी तऽ महंगा देने हेतन। अरे 12 भर के पायल रहे, ओकरे तोड़वा के बनबेलिए हन। ओ। किया कि हमरा काई ने काई गो पायल छलै पेन्हैला, तऽ कहलिए एगो चीज बाबूजी नहीं देलखिन, लेकिन ई अपना पसंद से ब्रासलेट, ई सोना के अंगूठी, घड़ी। अरे कोना ने दिए, अते पसंद जे छथिन। हम कहलिए है अपना दुनू के बस नहीं तऽ मन से मन मिलल रह, तऽ हम तऽ की की नहीं देबै। जा तरुआ झोरे छै, अरे तरुआ तरुआ झोरे छै। अरे नाइटी नीक लगै छै। अहाँ के जे कपड़ा लेलिए वही के साथे कहलिए ल लै छियै एगो हमहूँ। आब देखियौ कनी अपन देह दशा कते सुंदर लगै शर्ट पैंट में, तो धोती कुर्ता बुढ़बा जकाँ। हो मेरे सपनों के राजकुमार, मुझे होने लगा तुमसे प्यार, तरुआ हो खाल तरुआ कि कुरकुर तरुआ। कते दऽ देलखिन? ई कथी के छै तरुआ? ओ केला के छै। ओ। आ ओ भिंडी के, ओ आलू के। जा मेन तरुआ तर नहीं, हम बिसरि गेलियै गे मैया, के मैया बुझह तऽ केहन ढोल छियै हम, कह तऽ ओना के लेलियै हम तिलकोर के पात तोड़ि कऽ कि तिलकोर के पात के तरुआ तोड़ि कऽ देबै कनी दीपक जी के, खेथिन नीक लगतै हुनका। कियाकि मिथिला में सबसे नामी गामी तरुआ छै तिलकोर के, और तिलकोर के साथ साथ हम कर्मी के साग लेलिए हन, ओहो के 4 गो तरुआ उल्टा दै छियै, नीक लगतै हिनका खेथिन तऽ से नीक लगतै। जे जे मन होय से से हिनका खिया कऽ अपन शौक पूरा करै छी। कहियो तऽ शौक लगले रहि गेल कि हम एना बन बनैतियै हमर घरवला आगूमे बैठ कऽ खैता कियाकि सियान मन जोकर खाता की आगू ने बैसा कऽ खाउ गऽ खियाउ गऽ आहा लेकिन जे बात है दीपक जी का हमर सारा सपना पूरा होते हुए नजर आबे है हाँ लेकिन हुनका मन के बात हम कखन तक पूछलिए नहीं बुझा तिलकोर के तरुआ धीरे धीरे खाथुन ना ई कोन कथी के तरुआ छै ई? अरे तिलकोर के पात के तरुआ है कर्मी के तरुआ है कर्मी के साग तिलकोर के हाँ आ, तिलकोर के तऽ बड़ा नामी तरुआ होइ छै आ कनी भात लऽ कऽ अबै छी हम नहि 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 आब नहि अनथुन आब नहि अनथुन कते खुएथिन एते तऽ हम कहियो नहि खाइ छलियै जते एते खा एतऽ खा रहल छियै अच्छा एगो बात बताबू दीपक जी हमर हाथ के तरुआ नीक लगै छै हूँ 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 एक नंबर नीक लगै छै ने आ, हमर बेटी के हाथ के कथी लए नाम लऽ लेलहुँ इहो तरुआ नहि घोटायत ओकरा नामसँ अच्छा नहीं लेबे नाम नहीं लेबे नाम खा खाथी लेकिन पता नहीं हमरा एना लगे है कि जेना हम एतऽ अहाँ से खुलि कऽ बात नहि करि पाबै छी केकरो डर से लगल रहै छै कि केकरो से कहीं बेटी हमर चलेतै केकरो से बुढ़वा टपक जेतै कहीं चल सुन बाड़ी में बतिया लै छियै धुचा अहाँ हमर मन जा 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 बैसो बैसो नहि पूरा बात हम नहि बुझलियै ताहि दुआरे कहलियै हमर कहऽके मतलब छलै हन कि हमरा पता छै ई की खोजै छथिन इनका हमर बेटी साफे पसन्द नहि छै छै ने अहाँ नहि ने पसन्द छै ओ उहुं, उहुं। हमरा पता छै कखनो हम बतियेबो नहि करै छियै ओकरासँ से तऽ हम देखबे करै छी कि कखनो ने ओकरा लगमे जाइ छै ने कखनो कोनो बात बतियाइ छथिन और हम कखनो अगर अंगना से निकल जइए तऽ हिनकर मोन बेचैन भऽ जाइ छै बेचैन कि तखन हमरा मोन होइत रहैया कि लोहिया फेंक दिए उठा कऽ ई फेंक दिए अजीब हमरा ढंग के दिमाग भऽ जाइए और हमरा देखै छथिन बुढ़वा से बतियाइत खोतियाइत से देखलियन जहिया से हम एलियन तहिया से नहि देखै छियै बुढ़वा से ओते बतियाइत हाँ पहिले मजबूरन बतियाइ खोतियाइ छलियै हन लेकिन आब हमरा सामने तऽ देखै छियै कि छै तब हम ओकरा से किया बतियै हम बुझि गेलियै अहाँके रुचि नहि जाइए ने बुढ़वा पर बिल्कुल नहि लेकिन एगो बात तो हम समझ गेल छियै हूँ कि अगर अपना दुनू गोटे एक साथे कहीं रहबै हूँ अतः से बाहर तऽ खुल के जिंदगी जीबै दिल्ली में हमर मौसा रहै छै तऽ मौसा के पास जाके की करबै कते दिन हमरा कहलकै बौआ आरे ने दिल्लीए में आने चलथिन दिल्ली ओना घूमै ला नहि हमर कहऽ के मतलब लंबा ड्राइव पर अरे लॉन्ग ड्राइव मतलब पूरा जिंदगी के ड्राइव पर हाँ। अरे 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 हाँ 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 की भेलन की जा हाँ हाँ हमहूँ कहियो से कहिया से हमहूँ सोचै छलियै हन की कि दिन कहिया एतै जे ई कहथिन कसम से हमरा बड़ा ई बड़ा पसंद हमरो मन में चाहत छलै हन हमहूँ सपना देखै छलियै हन कि एहन होय औरत जे हमरा भावनाके समझै हमर भावना हिनकर भावना दुनूके एके भावना छै भावना एके है मन एके है इरादा एके है मंजिल एके है तऽ किया दू जगह दुनू आदमी छियै सही बात किया अलग अलग भऽ कऽ रहबै हम तऽ कहै छियै जे कल करे सो आज कर आज करे सो अब हाँ पल में पड़ले होगा बहुरी करेगा कब हाँ तऽ हम तऽ चाहै छियै जे एनाहिते कऽ ई साथमे दुनू आदमी चलतियै बढ़िआँ रहितै हाँ हूँ तऽ कपड़ा सब पैकिंग कऽ के चलू कपड़ा सब पैकिंग करथुन हाँ चलबै मौसा नंगमे हाँ मौसे नंगमे एगो रूम लऽ लेबै हाँ आ ओते दिल्लीमे रहबै हाँ ई रोज रोज के काय खींच खींच के छोड़ू सबसे चिकन अहूँ के हम बहुत सँ परेशान अहाँ सएह सँ परेशान सएह सँ परेशान। ताहि दुआरे दिल्लीए में ठीक रहतै दुनू आदमी के हाँ न केकरो डर न केकरो चिंता खुल के दुनू आजाद पंछी के तरह जिएंगे ट्रेन में दुनू आदमी चलबै छुक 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 ए खैनी तू कहमा से आइलो ए खैनी तू कहमा से आइलू लाता ऐसन धरा दिहलू छोरी त अब कैसे छोरी छोरी त अब कैसे छोरी ये चुनावल भेड़ी ये चुनावल भेड़ी के बात है अमरा जुलूम भऽ गेल भाई जुलूम भऽ गेल के जुलुम भऽ गेलै की जुलूम भऽ गेल कहू के अहाँके परिवार हाँ आ नमहान छलै ने हाँ से ट्रेन में बैस के दिल्ली जाइ छलै ट्रेन में बैस के दिल्ली जाए है केना हाँ हमर हमर बेटा जमे आ हमर परिवार हाँ हमर बेटा देखलक हन दिल्ली से आबै छलै अहाँ के बेटा हाँ अरे हमर परिवार आ पाहुन तऽ घर पर छथुन आँय, हमर परिवार तऽ पाहुन के खाना खुआ रहल छै अहाँ ओहि पागल भऽ गेलियै यौ हम झूठ कहब हमर बेटा झूठ बजतै आँय अहाँ जाके देखबै घर पर पता लगेबै केकर बात रहै छै से तऽ ठीक छै ठीक छै हम जाके देखै छी हँ तऽ जाके देखै देखियौ छै घर पर ई बात सही है कि गलत है कनि देखै छियै। आँय बुझक तऽ ई केना भऽ सकैया? देखा आध पागल के, दुनिया के पहला मौगी छै जेकर से चलि गेलै आ ओहि के खुशी में देखा के नाचि गाबि रहल या, नाचि गाबि रहल या। हाय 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 धुमी, हाय हाय, कथी ला नाचै छै अब, कथी ला नाचै छै? बाबू बाबू बाबू, देखू ने हम केहन लागै छियै? हाँ, आब बढ़िया लागै छै, बढ़िया लागै छै आब। बाबू बाबू, तोरा पता ले छत्तल फुलवाली भौजी हमला नैका नैका छाली पहना देलकै आ पूरा तैयारी कऽ देलकै। गे गे अध पागल गे, जहिया तोरा नैका नैका साड़ी पहिरे के छलो तहिया पहिरले नहि, जब से छलो तऽ पहिरबे नहि केला, एते मेकअप सब करबे नहि केला, आब से चलि गेलो तब मेकअप केला। बाबू बाबू बाबू, पता है हमला बौदी बौदी कहलकै कि तोहल छे बदमानता। आब की मानतो, आब की मानतो? आब तऽ जललो तोहर से हमेशा हमेशा के लिए। हम ना खा के जाइ छी सुतेला, हम ना खाए के बाद ना माथा दुखाए लगे है। बाप रे, एकरा केना समझैयै? हाँ, जकर से उड़ि गेलै ओकरा एको रत्ती गमे नहि छै। हाँ, जो जो, तोरा सुतले की आ जगले की कोनो फर्क नहि छै। जो जाइ छी, जो निंद्रासन के जगह पर तू भगवान से निंद्रासने मांगि लेले। जो जो। बाप रे बाप, देखियो, हाँ, जकर से उड़ि जेतै से कहलियनि तकरा एको रत्ती कोनो काका। फर्के नहि। काका, कन बेटी केहन लागलन? हमी तैयार कऽ देलियै, कपड़ा लत्ता पहिरा ओढ़ा के, कहले सुंदर लगतै ने, ओकर श्याम मान दान करतै। ओ तऽ अहें तैयार कऽ देने छलियै? हाँ, हमरे घरे गेल छलियै नहाय ला। आ कल एते पर। दिन कतऽ छलियै? कोन सुगर के खोबार में छलियै सुतल? सुगर के खोबार में नहि रहै छलै, हमरा काम काज के जहिया अहाँके तैयार करे के छल तहिया तैयारे नहि केलियै हमरा बेटी के। आँय, तहिया नीक नीक साड़िए नहि पहिरा देलियै, आइ नीक नीक साड़ी पहिरा देलियै, तैयार कऽ देलियै, जब ओकर सैये नहि है तब? आँय से नहीं है तऽ साई कतऽ गेलै? ये कतऽ कतऽ जेतै? केकरा कहियै, के बतियेतै? जेकरे कहबै सएह लतियेतै। कहल बिना हमरा रहलो नहि जाइए। की कहू कनिया, हमरा कहलो नहि जाइए। अरे काका, की भेलन? कहथिन तब ना हम जानबै। की बताबू आगे, ई हमर बुढ़िया जमैये के लऽ के उड़ि गेलै। जमाइए के लऽ कऽ उड़ि गेलै? हाँ। गै my, गे my, हम कहने छलियै एक दिन किछु ने किछु ई गड़बड़ करतै, आ मगर कहिए देलकै गड़बड़। चाचे से भरि गाँव में सबके कह देबै, टोला टपरी में छुतका हो गेलै, अभी छुतका में केना कथी होतै? हाय, हाँ, हाय। चाचे कहि के देबै। मरि गेलै हमरा घर में जे छुतका भऽ गेलै? के मरि गेलै? अहाँ तऽ यार ऊपरे ऊपरे सुनि लै छी। हाँ। अरे हिनकर कनिया चलि गेलै तऽ छुतके नहि भऽ गेलै? बट! दाइ दियाद के कहबै ने, बियाह शादी केना होतै? कोनो काम पर दिन केना होतै? छुतका में कोई काम काज होइ छै? भरि गाँव छै, दाइ दियाद सबके कहि देबै जे छुतका हो गेलै गाँव में। बुझक, जते अध पागल है से हमरे अंगना में चलि आबै छै, हमरे अंगना में चलि आबै छै। आँय, एकटा हमर बेटी अध पागल आ ऊपर से इहो। देखा, कहलियै कुछो आ सुनलकै कुछो। कहलियै हमर बहू उड़ि गेलै जमाके साथे, आ कहलकै जाइ छै भरि गाँवमे कहि देबै छुतका भऽ गेलै। आँय, मरि गेलै से छुतका भऽ गेलै? आब अहेँ सब कहियौ सब्सक्राइबर बाबू, केहन केहन युग समय चलि एलै आब कहियौ। आँय, एको रत्ती रिश्ता नाता किछु बुझै छै लोक सब? आँय, जकरासँ मोन होइ तकरा साथे उड़ि जाइ छै। आब कहियौ तऽ, साउस जमाके लऽ कऽ उड़ि गेलै, जमाए साउसके लऽ कऽ उड़ि गेलै, एतऽ तक सुनैके मिलै छै कि मामे अपना भगिनीके लऽ कऽ उड़ि जाइ छै। आब अहेँ सब कहियौ, एना करैके चाही? एनामे तऽ समाज गन्दा भऽ रहल छै। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमरा घरमे केलक हन, आँय, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।